सुते के मनवा करत रहे रात तोहरे गोद में, तरतिया काहे कैल मोबाइल पिया फ्लाइट मोड में। यहाँ अंगना में कल होते का, यहाँ अंगना में पानी मांग के हम पी लेब, यहाँ अंगना में। अरे बा जा जा, हे हे हे, धा धा धा, के छियौ, के छियौ? देखो देखो, मियाँ गई मियाँ। यहाँ देखबो तऽ ने जाना करे ना अंगना है का। घर में। जाना ना है कल पर नहाय, केना का पानी मांगिए। ए के छी? चलो नहाय छी हम। लेकिन बड़ चिकन महिला है का, हमरो जे एहने बहु रही तऽ दुनू आदमी हाँ ही करती आ बेचारी के कल चला देती आ उ नहाइते, हम चला देती आ उ नहाइते का। आइ तैयो देखै छियै का, यौ बेचारी अकेले नहा रहले हन का। आइ आ कोई जे कल चलेनहार नहीं है का, हम जे एकर सैं रहतियै तऽ पक्का कल चला देतियै पक्का। कले कले रे चले चले रे, कले कले रे चले चले रे। यौ आइ खाली कॉलेज चलेबै, कनी आउ ने पीठी मोलि ने दियौ। पीठी तऽ एहन के मैल देब के पीठी में के सब मैल हम जे अहाँके बढ़िया जकाँ नोचि कऽ जे है बाहर कऽ देब हम। तऽ आउ ने तऽ, अरे मेरे राजा जी आ जल्दी से। तू छैरी जा मैल, तू छैरी जा, एक बार निकली जा, एक बार तू निकली जा मैल, तू झेर जा झेर जा झेर जा झेर मैल झेर जा झेर सरवा कहीं के। हाँ। भाई की करै छै? अरे सा क्या मारा? कौन बेहुदा हमको मारा? आय? हम अपना सपना में जो अपना बहू के दे मिल रहा था। आय? अच्छा। कौन मारा हमको? तुम कौन दे मिल रहा था? हाँ। तुम दे नहीं मिल रहा था, तुम खुट्टा को मल रहा था। खुट्टा को? हाँ। खुट्टा को मल रहा था? हाँ, खुट्टा तू मल रहा था। ओ बुझाता है स्किन पर जो है खरोच लगा हुआ है। अरे खरोच हम लगा हुआ नहाय है। छलियै अंगना में, झाकल के नहीं हमरा की पता कखनी एलै यौ। आप जो है इस मौगी के से हुए। तो कौन हुए? हाँ? ओ। ये कॉल मेरा है, मैं मेरा ये पत्नी है, मैं इसका पति हूँ, ये घर मेरा है, तू कौन है रे? मैं मेरा नाम हुआ मझौसा, गोर लगता है मौसा। मौसा? गोर लगता है आपको। अरे सारा मौसा तू कहता है हमको मौसा? हाँ? ऐसा का झांकी करता है? मेरा बहू नहा रहा था, तुम उसको जो हुलकी बुलकी मार रहा था, देख रहा था, देख रहा था। अब तुम पे जो है ना पंचायत बैठाएंगे, पंचायत। पीटीएम क्योंकि में मेरे था। गांव समाज का नियम है कि किसी भी औरत को नहाते हुए कोई लड़का देखता है, हाँ। उस पर पंचायत बैठा जाता है। बुझियो। समझा? चल बुझियो। चल, तू नहाते सरपंच। हुए भी नहीं देखा मैंने, मैं तो पीठी के मैलो छोड़ा दिया है। अच्छा। सपना में। अब तुम्हारा पीठी का मैल छोड़ाएंगे हाँ। सरपंच बाबू। चलो ए, चल सर पंचायती में गाँव की जल्दी कपड़ा बदल के या पंचायत में सरपंच बाबू तक। अच्छा, ठीक जल्दी आ। मौसा, ऐ सार के मौसा, पीठी का बोल मैल छोड़ा दो मौसा। छोड़ दो हमरा। गदया गदया केहन केहन लोग होय बुझाता। हम नहाय छली हा आ से के नहीं ताका झाकी कर छली, हमरा करे के चाही बढ़िया पंचायती बैठते, हमरो जाय पड़ते, कनी कपड़ा बदल छी धाई देब हम। हमर कन्या जे है ओनाहिते नहाय छल कल पर आ तेकरा की कर छ? मुता त देला, हगा देबा तू एता पंचायत केते मुता अभी देला तू? मुतबे केले ना मुइत सबके भरले हगा रे देबै। बौआ, मुइत मुइत भरले रे। मौसा हो हगा दे मौसा। रे मौसा के कुमतनरा कथिला याद करे छै? आ एहन कर्म किया केलही? सरपंच बाबू आबे तो होते हमर कन्या, हमर कन्या के आवे दियो तब सबटा बात अहाँ के बताए कि केना केना की भेलै नहीं भेलै। आबे दियो। कि हम चलि एलहुँ आ सबटा बात हम कहबै कि हमरा साथे की की केलहुँ। हाँ। तऽ की पूछियो की केलक? सरपंच बाबू पूछियो। सरपंच केलक? बाबू कन्या- इएह कहथुन हाँ। कि हम कन्या बहुरिया अंगना में अपना कल पर नहाय छली हन। अच्छा। आ से मनसा झांकी मार के तकै छलै, तकै वाला के ई? झांके नहीं थे, मैं तो पानी पीने गई थी आपके कल पर, लेकिन आप नहा रही थी तो मुझको धोखा में देखा गया। हाँ हाँ हाँ। अरे एनाहिते हर साधु जाए है कन भिक्षा मांगे ला आ लूट के चल जाए तो कहे हम गए थे भिक्षा मांगने के लिए। हाँ। एनाहिते कहैत रहे। नहीं मार। अरे पंचायत भवन में हम पंचायती करेला तो पंचायती में मुजरिम के नहीं मारल जाय छै, है ना? तो नहीं कथी मारल करेगा? जाइ आरती छै। उतारिए सरपंच बाबू, आरती उतारिए। बौआ किया अब ये हम फैसला करथुन कि आखिर एना कैला केलकै? आँय कहथुन त कोई औरत अंगना में नहा रहलै, केना नहा है, केना कपड़ा है, केना लत्ता है, के के देखने है आ से एने देखै छलन। हाँ। अहाँके बात हम सुनि लेलहुँ, अहाँके घरो वाला के बात सुनि लेलहुँ। हाँ, हाँ। बौआ ढोरबा, तू अब कहू तोहर साफ साफ। की फैसला हो से बाज बुआ, बाज बाज। हमारी नजरों ने इसको देखा, हाँ, हाँ। इसकी बहू नहा रही थी। हमारी नजरों ने इसको देखा, इसकी बहू नहा रही थी। अरे देख देख के मेरा दिल मछली नियन मचल रही थी। हमारी नजरों ने इसको देखा, इसकी बहू नहा रही थी। बौआ नजर ढोरबा। जे देखलको तो तोर नजर निकालि लेबो, आँखि ए, निकालि देबो। मंगला, हाँ। एकर नजर गलती केलकै हन, टकुआ लगे एकरा आँखि निकालि लै छियै। हाँ। है ना, गोटी गोटी खेले जा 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 जा। आँखि के गोटी जे निकालि देबै तऽ बिना आँखि के मरदाबा केना कऽ कऽ हमरो। तोर आँखि गलती न केलको, देखलकै कथी? नहि तो गाँव में कतेक आदमी के बियाह भऽ गेलै, लेकिन हम बेठुल्ला नहीं कुमर ठिल्ला नहीं तऽ बौआयल घोरै छी, लेकिन बियाह एखन तक हमर कहे नहि के भेल। मतलब तोरा बियाह नहि भेलौ हँ? आ ओ नहि तो अहाँके बहू के थोड़बे हम जे पीठी मलै छली का, हम तऽ सपना में अपना बहू के पीठी मलै ओ छलियै। तऽ देखै छली ओकरा ना, नजर छलो ओकरा पर, लेकिन रगड़ै छली तू खुट्टा के। मौसा हो। मौसा हो, ना ना याद दिया देबो ना ना। ए, अरे नहीं मारा पीटा रे, मारे पीटे से यौ भऽ जेतै। कनि सुनू तऽ एम्हर। की? कहली कि बेचारा बड़ हरू होइ है, शादी बियाह नहीं भेल है, कुमार ठेला भऽ कऽ बौआ रहल है। हाँ। हमर विचार की यऽ की? कि हमर बहिन जे है नेंगरी, जे एकटा एक से कना हाँ। ओकरा से एकर शादी करवा दीजिए। हाँ, ये ई बात ओकरो कतौ शादी बियाह नहीं होइ है। नहीं होइ है। आ इहो शादी बियाह ला उकता गेलै। हाँ, रखटल है का। हाँ। अच्छा ठीक है, बतियाइ छै बतियाइ छै, सुनना सुनना। चुरबा बाबू हमर सबेर सकाल मरि गेल, आ हमरा बियाह नहि करा देलक। सुनना आ सुनना। दोसरा के बहू के देखै छी तऽ एनाहिते हम कए बेर मारि खा गेलियै। सुनना, कानू नहि कानू नहि, एकटा बात कहै छी अहाँके। कहली कोन बात की? कहै छी? मारि पीट के यहाँ बात करै छी? सुन ना, कहै छी, एकटा हमर साली है बुझलिए, प्यार से विकलांग है बुझलिए, आँखि से कनि कना है। साली? हाँ। अहाँके साली है? हाँ। ओकरा से अगर बियाह करऽ चाहबै तऽ हम करवा सकै छी, हमरे हाँ। बहिन छै। आ, मौसी हमरा करा दिया, हाँ करा दिया हमरा बियाह। नेंगरियो है तऽ चलतै, एक आँखो न कना है ओकर। आँखि कनि कना है, एना एना कनि आँखो चले है। लगत रहै जेना कि आँखि मारै है। हाँ। चलतै। देखियौ, एर खूनो में खून गहूम रहे तऽ लोग पिसा के आटा जे है खाए है के कि नहीं खाए है के, आँय? से तऽ खाइ छै। कोई दिक्कत नहीं, अहाँ कोई कऽ लेब दिक्कत। हमरा साली से कऽ नेंगरी लेबै से? कऽ लेबै कऽ लेबै। कोनो दिक्कत नहीं ना? ई, कोनो दिक्कत नहीं होतै, बुझलियै? हम अपने हाथ पकड़ के बेचारी के हगा एबै आ मुता एबै। सरपंच बाबू, कोन बात के अथी ए, रस्सी है? खोल, पाहुन, रस्सी खोल। तब देर कोन बात के? रस्सी खोल, रस्सी खोल, रस्सी खोल, रस्सी खोल। तऽ हमर पाहुन के बढ़ले या। सारू भाई, सारू सारू भाई। भाई, हमर तऽ यहाँ तकदीर बदल देली हे, हमर किस्मत के यहाँ जे टांग उठवा देलिए। हम सरुआइन। सरुआइन जी। कहिया कहि? आइ। सरुआइन जी। अरे आई, आई, बुझियौ। अरे जकरा से बियाह होता है। सॉरी सॉरी, गलती हो गया। हम कहे कि आपकी बहन नंगरी है, इसीलिए मैं आपको धो लिया था। अहाँ ओकरा देखलियै हइए ना पहिले, केना बुझि गेलियै? चल, अब देखा सुनी शादी बियाह सबटा होते, खाली चल तऽ पाहुन। आशीर्वाद दिया, आशीर्वाद, यहाँ बियाह लाग गेल। हाँ। आइ चलू ना, एकरा सरपंच बाबू के कथी पूछै छोड़ू ना, भऽ गेल। अहाँके सोपारी आ छोहरा खिया बियाह में। चलू चलू। चलू चलू पाहुन। चल, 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 चल। मरो बहि मंगरुआ। हाँ कक्का। सरवा देखली एले जे झगड़ा कऽ के है ना, पंचायती फैसला करे। करबाबे ला यहाँ पे सारू बन के लऽ के चलि गेलै, बुझी तऽ एहनो कहीं भेलै हन तोरी बहिनी। जब सारुए बनबाबे के छलो तऽ किया ला पंचायती करे ला?